एगो शादी में गेल रही तो जतऽ जयमाला होइए ने ओहि जगह पर हमहूँ खड़ा रही। तऽ भाय बाराती में आयल 3-4 गो लफंगा छौड़ा सब ओहि जयमाला पर आयल बच्चा सबके बारे में एहन गंदा शब्द के यूज केलखिन ने भाय, दिमाग घसकि गेल। कहलियनि हिनका सबके भाय आइ हम खोलि कऽ पट्टा से पिछुआड़ा के टमाटर जकाँ चटनी बना देबनि, या तऽ ओ सब हमरा आइ खत्म कऽ देता, चाहे हुनका सबके आइ हम खत्म कऽ देबनि। फेर भाय कहुना कऽ मोनके शान्त केलहुँ, कियाकि शादीवला बात रहै आ देखैमे सब ओ छुछुन्दर कटवला केश कटेने आ सिटही जकाँ, बुझलियै, हरियरका गाछके सुखायल पत्ता केना फड़फड़ाइत रहैए तहिना सब गोटा, बुझलियै, एक थापड़ दैतियै ने तऽ 5-7 पलटा खैता भाय, तेहने सब। तऽ अहाँ सबके याद रहबाक चाही, जयमाला पर जे बच्चा सब आयल रहै छथिन ने ओ किनको परिवार रहै छथिन, परिवारसँ बढ़ि कऽ कोइ नहि। जेना अहाँ सबके अपन परिवार ओहिना समझैके, बुझलियै ने, करै छियै। एक आदमी बरातीमे हरामीपंथी आ झेलऽ पड़ै छनि पूरा बरातीके, बुझलियै ने। बरातीमे जाइके तऽ मजा करैके इज्जत प्रतिष्ठाके साथमे, ई सोचि कऽ नहि जाइके जे बरातीमे से वापिस अभी तऽ टमाटर जकाँ पिछुआरा चटनी बनल रहै, बुझलियै।